कथी बना रहल छियै? Chicken chilli. Chicken chilli. Chicken chilli मतलब चिली मतलब मिरचाइ, तऽ मिरचाइ तऽ पड़बे करतै। एकदम झक्कास छै चिली चिकन। एहिमेसँ 2टा पीस कमसँ कम, बेसी तऽ नहि लेब, लेकिन 2-3टा पीस जे छै। देखियौ, टमाटर सॉसमे एकरा बोरि देलियै एकदम। हमरा सॉस कनि बेसिए नीक लगैए, बहुत आदमीके नहियो नीक लगैत हेतनि। ठीक है मम्मी, दो एकटा गुलाब जामुन। नहीं, हम नहीं खाते। हाँ, तऽ से कहियो ने नहि खाय। नहीं, नहीं खाते। ग्रेवी कलर पकड़ि लेलकै। आब एहिमे फ्राइड जे रहै, मतलब भूजल जे रहै, से चिली चिकन एहिमे दऽ देलखिन हँ। चिली चिकन ड्राइ होइ छै, तऽ एहि दुआरे एहिमे पराठे ठीक रहै छै ने। मम्मी, पराठा कहिया हेतै? ई सुख जे छै, देखियौ, आबि गेल। पराठा दऽ देबै बस। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। अखन हम रातिमे जिममे छलहुँ हेँ तऽ मम्मी फोन केली है जे चिली चिकन बना रहल छी, चिकन चिली। तऽ हम कहलियै आबि रहल छी। तऽ कहलियै जल्दी आउ। बुझलियै, माँके जे होइ छै ने प्रेमसँ रहल नहि जाइ छै। तऽ कहलियै जाइ छी आब घरपर, पहुँचै छी आब सीधा ओतहि आ देखबै छी के मतलब की केना कारबार छै, की सब भऽ रहल छै। कथी बना रहल छियै? Chicken chilli. Chicken chilli. ई पहिल बेर ब्लॉग बनि रहल है, मम्मी हमर चिकन चिली बना रहल छै। देखियौ, हम कनि लेट छी, हम जिमसँ आबैमे लेट भऽ गेल। हैया देखियौ, प्याज एकदम छील छील कऽ रखने है, सोहि सोहि कऽ। मिरचाइ मम्मी बुझाइ करू वाला छौ। मिरचाइ देले जाइ छै। हँ, दियौ, भुजू भाजू। देखियौ, चिकन चिली मतलब चिली मतलब मिरचाइ, तऽ मिरचाइ तऽ पड़बे करतै। बाप रे बाप। एहिमे अहाँके प्याज छोड़ा छोड़ा कऽ देबऽ पड़ै छै, बड़ मेहनत। देखिए देखिए, कते सुन्दर लागि रहल छै। प्याज छोड़ैमे बड़ मेहनत लागल हैत। आँय? तें देरी भऽ गेलै। तें देरी भऽ गेल। अहाँ तऽ रुकू। खलियै आ ई गैस तऽ बुझले, ई समाजसँ बाहर वाला गैस छै, ई नॉनवेजे लए रहै छै। ई हम ओना चखबै आब जे घड़ी ने एकरा हम टेस्ट करै पर ध्यान देबै। देखैत रहियौ। एमा ई कोन सॉस छै, ई वाला? चिली सॉस। चिली सॉस है ई, और ई? सॉस। सोया सॉस, और ई टोमेटो केचप। देखो, तीनू सॉस बहुत जरूरी रहै छै, चिली सॉस, सोया सॉस और ई टोमेटो सॉस। देखियौ, बाटीसँ नापि कऽ दै चिली सॉस। चिली सॉस पड़ि गेलै नापि कऽ। ई मतलब एहन रेसिपी छै जे अखनका जेनरेशनके बहुत बेसी पसन्द अबै छै, चिकन चिली। ई तऽ हम एकर अहाँके पूरा जानकारी दऽ देब कि केना बनतै, से देखाए दै छी। भुजाय कालमे आबि गेल रही। पहिले भूजल जाइ छै, तकर बादके प्रोसीजर देखा दै छी। एहिमे कोन सॉस पड़तै? एहिमे की छै? पानि देबै ने। एहिमे की छै? कनि पानि पड़तै ने। पानि पड़तै एहिमे? एक रत्ती। एहिमे छै कथी? एहिमे अथी छै, चिली छै, अथी आदि छै, लहसुन। आदि लहसुन पीसल छै। पानि दियौ। आओर दियै? ओझेल देब ने ओकरा। पानि ओना देल नहि जाइ छै, ओ कनि मिला कऽ देबै। ओहि दुआरे देलियै, मिक्सीके जार दुआरे। कहाँ भेल पूरा? साइड वाला नहि धोआए। देखियौ, ई आदि लहसुन सब जे पिसाइ छै से सब छै, नहि माँ? आदि लहसुन मिरचाइ। आदि लहसुन मिरचाइ। चिली चिकनमे मिरचाइके पूरा खेल छै कारबार। ग्रेवी बना रहल छै। एहिमे सँ आब एक दूटा पीस देखै छियै खा कऽ। एहिमे सँ दूटा पीस कमसँ कम, बेसी तऽ नहि लेब, लेकिन दू तीनटा पीस जे छै देखियौ। आ हमरा टमाटो सॉसके हम कीड़ा छी। अहूँ सबके जो नीक लगैए तऽ कहू, कोन सॉस नीक लगैए, टमाटो कि चिली? बड्ड चीजमे यूज होइ छै। देखियौ, ई टेस्ट कऽ रहल छै। ई फ्राइड छै, तकर बाद ग्रेवीमे सेहो हेतै। बस परसा गेलैए, देखै छियै, सुन्दर लागि रहल छै। आब दै छियै, ग्रहण करै छी, बतबै छी स्वाद केहन छै। टमाटर सॉसमे एकरा बोरि देलियै एकदम। हमरा सॉस कनि बेसिए नीक लगैए, बहुत आदमीके नहियो नीक लगैत हेतनि, बहुतके चिली सॉस लगैत। देखियौ ना। आब पहिल बेर व्लॉगमे देखा रहल छी चिली चिकन। अल्टीमेट लागै छै हमरा। ओना ग्रेवीसँ बेसी नीक फ्राइडे लागैए। एक नंबर ग्रेवी कलर पकड़ि लेलकैए। आब एहिमे फ्राइड जे रहै, मतलब भूजल जे रहै, से चिली चिकन एहिमे दऽ देलखिन हँ। आब तऽ कनिके काल भऽ जेतै। आँय, 5 मिनट लगतै ने? देखियौ, अहाँके पूरा पकड़ि लेलकै जे कलर होइ छै। देखियौ, प्रॉपर कनी देरमे ई पूरा पकड़ि लेतै। 5 मिनट लगतै। 5 मिनट लगतै। गैस कम कऽ कऽ। गैस कम कऽ कऽ धीमा आँचमे जे छै बनऽ दियौ। तऽ करा पप्पाके उठेबनि। पप्पा सुति रहल छथिन, लेकिन लेट काफी भऽ गेलैए। पापा उठेबे करै छै। लेट मतलब बहुत बेसी भऽ गेलैए। टाइम हमरा बुझाइ 10सँ ऊपर भऽ जेतै ने माँ? 10सँ ऊपर भऽ रहल छै। बस झपा गेलै, गैस कम भऽ गेलै। चिली चिकन ड्राइ होइ छै, तऽ एहि दुआरे एहिमे पराठे ठीक रहै छै ने मम्मी? भात नहि बढ़िआँ होइ छै। आ कपार तेज रहत तहने अहाँके एहन रहत जे पराठा गरम गरम भेटैत रहत आ खींचने जेबै। देखियौ भैया, पलटैयौ ने ये ओकरा। कनि कम हेतै तब ने। कम केने छै गैस, तेज रहतै तऽ देखियौ। झड़कि। ई कपार तेज रहत तहने ई नसीब हैत, गरम गरम पराठा आ चिली चिकन। ई खाली मैहे टा कऽ सकैए अहाँ लए। देखै छियै? देखियौ, ई ई तऽ बुझिते हेबै, एकरा गिट्टी कहै छै। मतलब आब अहाँ सब की कहै पता नहि, गट्टी मैथिलीमे। हैया पराठा जे बनि रहल छै आ पप्पाके उठबै छियनि, सुतल छथि। नहि उठा दियनि? उठल जल्दी, आब लेट भऽ जेतै ने ठंडा। आब लेट भऽ लेट जेतै। भऽ गेलै, ओहिना ठंडा भऽ गेलै। चलू, पराठा देखै छियै, पराठा बनि रहल छै। एकेटा बनल है लेकिन। हँ, तऽ एकटा बनतै, एथिन जाके दूटा बनि जेतै। गरम गरम दैत रहबै, लोक खाइत रहतै। हँ, दूए गोटा खेनहारो छै ने। हँ, हमही पप्पा। पप्पा हमर सुतल छथि। देखै छियै, लाइट ताइट बन्द कऽ कऽ। यौ पप्पा, भऽ गेल पराठा तराठा? मच्छर नहि काटत तऽ? मच्छर तऽ खाली फ्रांसमे नहि काटै छै। खाली पराठा। हॉस्टल सबमे प्लेट लऽ कऽ नहि जाइ छै। आइ पप्पे परसै छथिन। भऽ गेल यौ? वाह, ए हमरा ओते नहि दियौ, अहाँ खाउ। छी तऽ दुए आदमी खेनहार के। आ देखियौ, हैया ई गरम गरम पराठा भेट रहल अइ। दौन पापा के, दौन एकटा आओर। बनबै छी। हे पापा, लिअ ने। ने। तमसाइ गेल, तुरंत उठि गेलखिन खाय लए। बहुत दिन बनेलक ने मम्मी एहि बेर चिली चिकन? हैं? बहुत दिन पर। ठंडा मौसममे बेसी बढ़िआँ रहै छै। करू भेल है? एकदम झक्कास छै चिली चिकन। सबके कपारमे ई सब नहि लिखल रहै छै। ओकर कपार मे वएह लिखले छै। आ ककरो कपारमे, जकरा कपारमे लिखल छै। रिव्यू एकदम टाइट छै, एक नम्बर। सार्थक भऽ गेलै मम्मीके बनेनाइ। हँ। पप्पा आओर दहिनो बामा नहि देखै छथिन खाय कालमे। गुड्डू काजी चलि गेला नहि, ओ मिस कऽ देलखिन। 2 दिन बाद टिकट कटेतनि। साँझमे पहुँचलियै हम रातिमे। यौ, फोन कऽ कऽ कहियौ ने जे आबि जाउ चिली चिकन खाय लए। बाप रे बाप, शॉर्ट भऽ जेतै। बिगड़ियो। हमरा पर तऽ तुरन्ते बिगड़ जाय। कहै हीरो बनै छी हीरो अहाँ, एते टामे तऽ हम पानिमे आगि लगा दी। ई छै हमर प्लेट, देखियौ, चिली चिकन आओर पराठा। पराठा एकदम कर कर करै छै, ऐसे आवाज सुनियौ छै। ई चिली चिकन, चिली चिकनके मेन मेजन छै प्याज आ मिरचाइ। देखेके बुझा रहल एक नम्बर। हमरा सबके बेसी रेस्टोरेंट वालाके पाइ नहि देबऽ पड़ै छै, घर पर सबटा अवेलेबल छै। आब हम अपने खेबै तहने बुझबै। आहा, एहि चिली चिकन पास जो बुखार तुखार ठीक हो जेतै ने, करू छै। बोखार। बुखार चढ़ा देतै, उतारि देतै। 4 मास अहाँके जेना जेना बढ़ै छै, खायके रुचि खुजत। हम सही बतबै छी, अगर हम खाली माँ जे हमर बनबै छै तकरे टा वीडियो बनबियै तैयो कोनो दिक्कत नहि हेतै। तेहन तेहन चीज बनबै छै। हूँ हूँ आब नहि। हमरो नहि, नहि, नहि। पराठा कहिया हेतै? 2023 में कि 24 में? 23 में आबि जेतै। 20 तारीख के। बीत जेतै। देने आओ जल्दी। देखियौ, हमर मम्मीके ई सुख जे छै, देखियौ, आबि गेल। पराठा दऽ देबै बस। आहा। ग्रेवी कम निकाल प्लीज। बस बस बस, बहुते नहि लैके छै। अरे, मिरचाइ छटल छै, ओते नहि लेबै तऽ। अहाँके भऽ गेल यौ? हुनका भऽ गेल। दही खायब? नहि नहि। मिठाइ? पूरा दही में हमारे ही हाथ में मच्छर काटि देलक है। मिठाइ, मिठाइ नहि? मिठाइ छै गुलाब जामुन। हँ, बजरंग स्वीट्स वाला छै। झूठ बाजै छी। ठीक है मम्मी, दो एकटा गुलाब जामुन। नहि नहि, हम नहि खायब। हँ, तऽ से कहियौ ने नहि खाय। नहि, नहि खायब। अहाँ लेबै? नहि, बड बहुत काफी छै। हम नहि खायब। हँ, खा लिअ ने। नहि नहि। धत् तोरी। पप्पाके कखनो काल ठेको दै छियै 9 महीनामे तऽ कहला नहि खायब, नहि खाउ। हमहूँ नहि खायब, स्वाद खराब भऽ जाइ छै। जे भेटल अइ से घीच दै छियै। बड़ गरम छै, परोठो गरम छै, चिकनो गरम छै, अजीबे गरम। हम चिली चिकन खा लेलियै, मम्मी तऽ खेथिन नहि। पूछै छै मम्मी खेथिन की। खानाके बाद स्वीट डिशमे देसी खेनाइ देखबै। जखन खोलियौ ने डिब्बा, हम देख केना खोलबै एके हाथे सभटा काज। देसी स्वीट डिश भेल। इहो मम्मिएके बनायल छनि। बेसी मुलायम भऽ गेलै, टूटि फाटि गेलै। ठकुआ खजुरिया जे कहै छियै, देखियौ, एक हाथ चढ़े गेल छै। जो पप्पाके बेसी नीक लागै छै, लाल अन्दर छै, नीक। एकटा दियौ हमरा। हँ, इएह ठीक छलै, रह दियौ। कनि जरलो छै ताहिसँ की, घरक छै ने। जरन नहि छै, जैन। जानिसँ करै छियै एकरा। के नीक लागै छै ताहि दुआरे। आ अहाँ की खेबै? हमसभ तऽ खेलियै। भैया। अहाँ की करबै? खेबै सत्तू पूरी। आँय? सत्तू पूरी खेबै। सत्तू पराठा। भैया, देखियौ, अपन जोगाड़ सत्तू पराठा। अजुका खाना खतम। खाना खतम।